हेलो छोरा ना फोन लै छौ ले ने नानी हे बतियाल रही आ गे रात कह कि नानी कहलक बकरी देबै बकरी देबै आ बकरी नहि देलक ताहि दुआरे कि दोनी न न फोन से बतियत आ ठीके है आ गे दमाद के हाल समाचार पूछै छै ओकरा लग मोबाइल नहि छै जे पूछतै तो सब किछु पूरा तऽ हमरा समझ हमर भैंसुर करै छथिन रे जेठ छथिन तऽ हम मानलियै घरके गार्जियन छथिन तऽ हमरो घरवाला कमाइ छै ने तऽ करऽके चाहिए ने घरके घर गृहस्थीके काजमे हाथ बटाबैके चाहिए ने आँ हँ न न तऽ दुनू हमर ननदे छी छौड़ा तऽ हमरा लग रहबे नहि करै छै दुनू फुए लग रहै छै हँ कहलै जे बकरी देबही के दिन बकरी नहि देली ताहि दुआरे नाती नहि बतियाइ छै हँ ठीक छै रखियौ रखै छी गोर लागै छी माय फोन केने छलैए अच्छा नहि बतिया छै ने ले आही बकरी किया नहि बतियेले बकरी देतो नानी कतऽ गेले आँखमे टप्पर बन्हायल है कतऽ गेली अरे बा ई मुंह कैले चमकाबे हमरा देख देख के की करू आरती उतार दियौ रे ओते थक के लिए हमरा कुछ खाना पीना सेवा उबा करबे से न खाना पीना सेवा करू बहिन सबसे मांगू खाना पीना आ तोरा की भऽ गेलौ हमर मन नहीं ठीक मन नहीं ठीक ना ओ तऽ काज पर जाइ छी तऽ ओतऽ नहि ठूस होइए जे घर चलि अबै छी तम तमायल या ठूस होइए तऽ तू घर पर की करै छे अहाँके बापके नौकर छी नहि कहै छी कि ए देखै छी केना बोल रहली दऽ दियौ ने भौजी खाना ये कनिया के रहते उ बहिन निकाल के देते खाना ना बहिन भाई के खाना निकाल के दै छी जे कथी ला चीची आई छै बहिन दै छै खाना निकाल के नहि दै कथी छै भेल कथी भेलै देखे नहीं छियै कि कथी भेलै की भेल कनिया कथी ला एकरा डटने छियै किछो नहि की होतै नहि कहै छै सुगर के गुह ने नीफी जोगर ने पोथी जोगर ने चटही जोगर ने सुंगही जोगर देखियौ एगो धिया आगे पुता भौजाई जन्मा के दे देहो भाई के खाला तोरा सबके नहीं दो यार आ उ किए नहीं देते खाना खाना निकाल दियनि नहीं हम नहीं खेबै हम नाश्ता करके छड़ा है भूखा लेकरे दियो हम नहीं खेबै कली कनि चूड़ा के भूजा भूज दै छियनि भात नहि खेथिन तऽ नहीं अभी हम नहीं खेबै भूजब तऽ साँझ में देखल जाओ तऽ रोटिए पका दियनि घी लगा के अभी नहीं खाए नहीं मन के इच्छा करे है खाए के देखिए हाँ खूब खियाई घी में लपेट लपेट के रोटी दे कथला एना बोले छी तू आ केना ना बोलिए अभी हम खाना मांगलिए तो कहे कि हमरा से नहीं होते तऽ तो घर केकरा के से होतै? गार्जियन छथिन तऽ हुनका खाना ला नहि पुछियै आ अच्छा चुपू ना कते हल्ला आ ई भरि दिन तसबाही करै छी तकरा खाना ला चारबे पुछियै हम हाँ तो हम तसबाही ना करै छियै अरे जुआ खेले छी ना अहिना कहै भर गाँव के से- लोक जानै छै तऽ कनिया झूठ बोलता है तऽ झूठ नहीं बोले नहि कहै छै जे मन हो से कर तोरा से मनसा मजीज भऽ गेल छी उ शुक्र मना कि एकटा धिया पुता जन्मा देले तू हमरा ना हाँ। तऽ एना एना छोड़तियौ तोरा तऽ की करती तोरा तऽ 498 के हवा में नहीं झोंक दितियौ मोहक पोता तऽ देखते तू चुपू ना कतला गोसाइ छै तू खेली बुआ उ तऽ धिया पुता जन्मा के हमरा एते बार के छोड़ देले रे बाप के संगे संगे रहिए बाप के संगे संगे रहिए खाना नहीं देलको केओ तऽ कही ना पापा खो ने बाप के करेजी ताश से खेले छौ इंडा पर बैस कथी बैस ला के गाड़ी दै छियै ने कहै छी काम के ना काज के दुश्मना नाच के खाना दे खाना दे खाना दे घूम के अहाँ टेंशन नहीं लू ना जब तक हम छी तऽ हाँ हाँ टेंशन नहीं लू टेंशन किए लेबे भैया टेंशन नहीं लू हम ही दुनू बहन खाना निकाल के दऽ दै छी भौजी नहि देतै तऽ की हेतै हम ही आ दही गन जो एकरा दही अपन खा चल दुनू बहन दियौ पेट में आग लगतै बड अहूँ बजै छी एहनो खा लेत ना किछो नहीं हम नहीं खेबै हाँ, दियौ दियौ भर मुँह लिपस्टिक लगा के आ छम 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 करैत रहे ना एकरे देल है कथी चुपचाप एकरे रहिए देल एकरा तऽ लगता रहे के मन नहीं करे मार न रे ओना किया मारे छै नीक जकाँ मार न हेन बाप के माइये जैसन न बेटा होते हाँ? बैठ बैठ दू यहाँ दू गो बहिन के जवान है घर में दू दू गो बहिन है जवान घर में आता ही हाँ मार नहीं कमाते खोटाते तो ऐना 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 होता है हाँ छोड़ दे रे बुआ रे। माइये जैसन न बेटा है अच्छा ना देखो चौ देखो चौ ए बारा ए बारा सकैया। नहीं ई सोहाइए, नहि एकर धिया पुता एकर जलमल सोहाइए। आब हमरा नहि मन करैया अंगना में रह के, मन नहीं करैया। खो धोध में आग लगो। ए, छम छम करे, भर मुँह लिपस्टिक लगा के आ छम छम करे। कहाँ गेले? ला ना खाना बउआ। आओ कनिया। हाँ भैया। अभी हटिए के बैठथिन ना, नहीं तो कोई देख लेते तो की कहता है? देख के की करते? भैंसुर के साथे बैठल है। नामे के ना हम हिन भाबो आ भैंसुर छी, कोनो कहै छी जे दिल से थोड़ी भाबो भैंसुर छी। हमरा बाप माँ के तऽ टप्पर बन्हायल रही आँखिमे जे हमरा वहाँ सएह से बियाह कऽ देलक। आँय, ओही घरमे हमरा भगवान बियाह अहाँ दिक्कत करैतियै। कतला करै छी? हम छी ना। वएह ने हिन ही छत भैया जे हिनका पर अखन तक ले हम एहि घरमे रह गेलियै, न तऽ दोसर घरमे रहितियै तऽ मनसाके मुँह पर कुत्ता से मुतबा के चलि गेल रहितियै। हमर भाइये कनि बकलेल है, बुझलियै ना? बकलेल रहौ चाहे नीक रहौ, आँय, हमरा ऊपर संदेह जनैया तऽ ओकरा पर हम रह के की करब? अच्छा, अहाँ दिक्कत नहि लिअ, बुझलियै? मन तऽ होइत रहै हमरो अहाँके देखैके, लेकिन की करू, वहाँ पर बहिनो सब रहै है ने दुनू, तऽ देखतै तऽ रहै की छै तऽ कहतै हम की भैया केना करियै? करै है? बहिन भौजीके हिनकर साथ? सबके छिन तऽ हिन अपन रे बियाह कऽ कऽ के साले साले पठा दितथिन, अपना सैं घर जीती, से नहि होइ छै? आँय, तऽ कऽ देबै। माथ पूँजियो पर रहतै रखना तब ने। जरूरी छै। पूँजी रहतै तब ने कऽ के हटा एक देबै। तऽ सरधुआ के अपना सैं के जे छओ देखै के नहि छी। होतै तऽ बाहर भेज देबै। बाहर मरबो नहि करै छी बुहक पोता। देखियौ तऽ गाड़ी दै है तऽ हमरो अहाँ गाड़ी दै छी। भैया सुनथुन, हमरा दिलमे हमरा दिमागमे हीन छथिन तऽ ओ बोहक पोताके केना हम कुर्सी लगा के बैसला दिए अपना दिलमे, से कहथुन तऽ? अच्छा, नामे के लेल रहू ना, बाद बाकी सब चीज तऽ हम अहाँके ना, आब हमरा से बर्दाश्त नहीं हुआ वाला। रात में हम ओहि सरधुआ लग सुतल रहै छी, लेकिन हमरा तन से सुतल रहै छी, लेकिन मनमे हिनही हमरा कबड्डी खेलैत रहै छथि। नींद तऽ हमरो नहि होइत रहै, बुझलियै? रातिओमे भरि राति नींद नहि तेते भेल, अहीं पर ध्यान रहै छल हमर। वएह ने, तेते हमरा बेचैनी भैया होइत रहै, मन होइए कहिनो हिनका नहि एना कऽ सटियौ के ना, कोई देख लेतै। ए, कोनो देखतै तऽ की करियै? केकरो हम खुटिया धरने छी? की कहतै कि रामचंद्रा भावो के लऽ कऽ कन पड़ल ओहि गाछीमे। आब हमरा से बर्दाश्त नहीं हुआ वाला छी। या तऽ हमरा कतहु लऽ के चलत आ न तऽ कहै छी जे हम एहि मनसा पर नहि रहऽ वाला छी। कुछ दिन और बर्दाश्त करू, दुनू बहिन के शादी कऽ लै छी और छाड़ा के बाहर बेलगा देबै तऽ दुइये आदमी तब तक रहब तऽ ना। घर गाँव चाय चाय कऽ देने रहतै तऽ सरदुआ। दुइये आदमी रहब तऽ कबड्डी खेलैत रहब अपना सब। ओहन नहि होइ छै, हम बाहरे कबड्डी खेलब। बाहर खेलबै आ कोई देख लेतै तऽ? ए, दुनिया के कहली ने, हम दुनिया के परवाह नहि करै छी। नहि, ओ नहि होइत, नहि तऽ आ गाँव न समाजमे आइ अगर हिन हमरा लऽ के नहि बाहर गेलन तऽ हम या तऽ जहर खा लेबै, नहि तऽ फांसी हम चढ़ि जेबै। एहन काम नहि करब। बाप रे, अहीं पर हम बचल छी, नहि तऽ हम कहिया नहि मरि गेल हमर रहिती। दिल हमर कुहकैत रहैए भैया। चुप ना, नहि कहू ना, नहि कहू। कोई देखै छियै, कोई आ जेतै तऽ की कहतै? दुनू हुआँ पर बतियाए है। बतियान तऽ की, भैंसुर हमर, भाबो हम तऽ बतियती, कोनो दोसर धोचा धोची? गाँव के हमरा आदमी के हिनका नहि बुझै बीच में छियै, भैया शिकायत दोसर कऽ कोई नहीं आ सकै छै, न कोनो सरदुआ, न कोई बुहक पोती। देतै। इहो गाँव वाला शिकायत कऽ दे है ना। शिकायत कर आ चुपे गाँव वाला चुपे- ककर शिकायत निकलकै जे गाँव के मुखिया रहै छै तकरो पीठ पीछे ओकरा बेटी के गाड़ी पढ़ैत रहै छी, बहिन के गाड़ी पढ़ै छी, आ सामने में जाइ छी तऽ कहै छी भर कप चाय लिअ ने। आहे घर जे आयब ने हम हाँ। तऽ कनिका खाली घूंघट उठा कऽ देखा देल करब, छौड़ी सब नहि देखे, चुप्पे से हमरा देखा देब। हमरा ओहन अहाँके ना शकल होइ नहि छै। देखै छी तऽ हमरा चैन नहि मिलैत ओहन नहि रहै। होइ छै। अखन के अखन हमरा लऽ के चलत, हम ओहि बच्चो के मुँह नहि देखबै आ न सरदुआ के मुँह देखबै। न हम ओकरा जलमल के लऽ रखऽ वाला छियै, न हम ओकरा लऽ के रहऽ वाला छियै। हमरा लऽ के अभी चलतन कि अहाँके नहि लऽ से कऽ कह। चलि जइयै तऽ दुनू बहिन जे है कुमारे। ओ छै ने, आ हिनकर सम्पत्ति छै ने, बेच बेच के कऽ देतै। चलतन कि नहि से कह। आब नहि मानब तऽ चलू तऽ चलब। पंजाब चले पड़त। कतौ, लेकिन एतऽ से दूर। हम बिंदास भैया हिनका संगे रहऽ लए चाहै छी, से बहु जकाँ रहऽ लए चाहै छी। चलू ने तऽ भागि जाइ छी दुनू आदमी। चलो, कहै छी। कोई नहि है। कहै छै दिल दिल सुनू लगी ना। दीवार से तऽ परी क्या हमरा पाइ चीज। कमे है, एकरा कान में के है ना। हाँ। चलू, वएह बेच लेबै। कोनो बात नहीं छै ते प्यार मोहब्बत के बीच में सोना आ चांदी आ कमाएब ने तऽ रुपैआ बढ़िया बढ़िया झुमका सब कीन देब। से तऽ हिनका पर आ हमरा लिपस्टिक भरोसा ओहि वाला कीन देब। हिनका पर हमरा भरोसा है। चलू चलू, भागू। चलो। कोई नहीं ना देखे है। ना। ए, की भेलो? भौजी भागि गेलै। आइ रे बाप, भौजी भाग गेलो। भाईजी ओ जुलुम भऽ गेल, भागि गेल भौजी। बाज रे, केकरा साथे भाग गेले गे? बड़का भैया। बड़का भैया साथे। अहाँके कहै छलहुँ ने जे ओकरा यऽ कोइ चक्कर, तऽ अहाँ कहै छलियै नहि ऐसी छै। के नहीं मालूम छलै हमरा के के पहले से हमरा डर छलै। देखी केते सर से हम खाना मांगे छली तऽ हमरा खाना नहीं दै छलै, आ देखी उ भाग गेलै। ओ गोर पूरा नाक काटले कान काटले कटवा देल। एना एना करै छल, अहाँ कहै छलियै किछु नहि करै छै, किछु नहि करै छै। अहाँ नहि बुझलियै। के जुलूम भऽ गेलै। केना जी रहबै गे? जे हमर मुंह न देखलकै उ बच्चो को न मुंह देखलकै। बच्चो के छोड़ि के बच्चा के छोड़ के भाग गेलै। घरमे सुतल छै। कैसन भेलै उ छिहत्तरी? देखी तऽ उ भाग गेलै जे अब देखी उ तऽ छोड़ के भागिए गेलै अब। आबो नहि करत। हाँ तऽ आइबो न करतै, छोड़ दे आब। अब देखी अब की करबै आब। जे ई जाय दे, जहाँ गेलै गेलै। अब तोरा दुनू बहिन के हम शादी कऽ दै छियौ, आ बच्चा के अनाथ आश्रम सब सौंप देबै। अहाँ आ की करबै? हम अब संन्यास ले लेबो, अब संन्यास ले लेबो हम। अब यहाँ पर से संन्यास ले लेबो हम। अब चल, घर में चल, चल। अब बियाह शादी तक करबे करबो, चल।